हर जोतैया कोदारि पराबैया हाँ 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 हर जोताबैया कोदारि पराबैया रोपेतै अब धान हो हाँ दिन राति काम कराइया नौकर समान हो अब हे अब हे खैला सार बरस के चारि चारि ढकिया कुट्टी हो बड़े चारि चारि ढकिया कुट्टी खा ले या तीन तीन नाबर घास या काम करल ई कोढ़िया ई हबर हबर चलते तऽ नहि हेतै हो ससुर बेमान हाँ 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 रे हाँ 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 रे हाँ कहै छी हाँ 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 हमरो खाइ छी नहि जाहे रो हाँ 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 हल्ले हल्ले हाँ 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 आवर ससुर बेमान साउस शैतान हर हा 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 हर हा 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 हर हा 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 के करतै एहन काम हर जोतै वाला काम भूख से मरि गेलियै या अखनी तक जलखै लऽ कऽ नहि एलै एहन कहू साउस ससुर हेतै एहन कहू बहु हेतै है देख तऽ सौंसे कोला जोति लेलियै आ कते टाके दिन भऽ गेलै ई लोक भूखे मरि जाउ हर जोतिते जोतिते साउस साउस बेमान ससुर शैतान हाँ साउस बेमान ससुर शैतान मौगी करैया हरान हो साउस ससुर जमाया नहि मानैया बहु नहि मानैया स्या हो साउस ससुर जमाया नहि मानैया बहु नहि समझैया स्या हो हर जोताबैया कोदारि परबाबैया हा हा हर जोताबैया हाँ कोदारि पराबैया रोपिए तऽ अब धान हो दिन राति काम करैया ओकर समान हो हाँ दिन राति काम करैया ओकर समान हो एहरो तोरी कखनी से एते जलखै लऽ कऽ कथी करब यौ साढ़ू यौ यौ साढ़ू हाँ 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 हँ हँ अबै छी अबै छी ओतै रह रह अबै छी हम आबा आबा बिया उखाड़ै छी कोदारि पारै छी आप रोपबै धान यौ सब दिन हमरा काम करैया हमरा नौकर समान यौ बाप रे ए काम कर ना जलखैयो नहीं आले एहन जन रहत धान उखाड़े वाला हेबे नहि करे दाँत खींचते रहैया जलखै एतौ तऽ नहि देबो खाइ लए बुझै छी कनिया आबै हमर कनिया ना हाँ मेजबान के आबै हाँ बाबू हाँ क्या टका छी उखाड़ लो ए देखा तऽ कहूँ के भूख लागल हमरा ए हाँ रे बा सुन ना हाँ जलखै नहि भेल छल की हाँ तऽ कहलियै ता चौकी पुरा दै छियै ता कादो करतै तऽ हम जलखै फेर लागि देबा भूखले मारि दऽ दमे गे ए ओना नहि कह ने तोरा बेटा बेटा नहि मानै छियै हमे हाँ सारू हाँ साढ़ू भऽ गेलै खेत यौ साढ़ू हाँ भूख लागल कि नहि लागल लागल है कथी करबै साउस ससुर तऽ ये बहुत छनगर छनगर जन केने हो ओकरा और के लाइन मारे पड़तै हाँ। घर वाले के लाइन भाव नहीं देहो ने हाँ, हाँ। ओकरा के पटिया पड़तौ देखी खूब काम करे हाँ हाँ चोर भेलो रोपा काल्हि हेतऽ काल्हि काल्हि भए जेतऽ हाँ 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 हम नहि देख रहल दीदी जे समय छै अखन तक नहि भेल छै काल्हि आ एक हफ्ता से यहाँ गरमा रोपैत रोपैत हाँ। गरम भए गेल छियै हाँ यौ ससुर जी हाँ या साउस कोने चलि गेलै साउस कहाँ एलै घरे में है कनी गोर कहाँ लागल ये खाल लागि जेतौ बाबू ला लागऽ पड़तै तहे तक खाल हाँ हाँ गोर लागै छै बाबू कला कर है लागै छै बाबू गोर लागै छै बाबू गोर लागै छै बाबू गोर लागै छै गोर लागै छै बाबू गोर लागै छै बाबू हाँ हाँ तेरी के चौकी जे लाइव देली हाँ हाँ तोरा ई चौकी से चौकी देलक के हमरे हिसाब हाँ कहै छै गोर गोर लागै लागै गोर गोर लागै नहि लगबै हट तऽ वाला वाला गोर लगतै सब सत्यानाश कर देला फेर जेबै तोर साउस केहन छ हाँ कहते कहै छी हमर सब काम जमाइए कर है आ देखै छियौ लेट के आयल छी हाँ। आ, ना अच्छा जे भेलै से भए गेलै, भए जाइ छै की। हम जाइ छियै पठा देबै दू गोटा के। ना सुन ना ससुर जी, या हमर मौगी सबके जल्दी पठा दे। मौगी के नहीं देखै छियै ने ससुर, हाँ। तऽ काम करला नहीं नीक लगे है की। आ मन घरे में रहैया। हाँ, घरे में मौगिए में, आ मौगी जे जेतै ने तऽ संगे संगे काम करला नीक लगतै। हैया बाबू चप्पल हुआ। की करबै मौगी मौगी बेटी के। हाँ किछो ने। हाँ सुना, जाइ छियै जलखै पठा देबा। हाँ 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 बाबू हाँ। हेतै ने? हेतै। भूख तऽ नहि लागल छै ने? भूख लागि गेलै? कनी मनी लगल है बाबू। ले मेजबान, जाइ छियै हमे। ए पानि। हाँ पानिओ लाबि देबा। हाँ हाँ। कथी मिसलियै? चप्पल। हाँ चप्पल। लाओ आने। सुन ने बाबू, चटनी में कचका मिरचाई लऽ ले हे आ लहसुन के पीस के लऽ ले हे। प्याज नहि खेबा? हाँ प्याज खेबै। आ चूड़ा खेबा तऽ नहि हेतै? हे बाबू चूड़ा नहि खेबा। हाँ। गहूम के रोटी। हाँ हेतै गहूँमे के रोटी। हाँ साग तरकारी। हाँ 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 जे हेतै सएह लऽ लिअ हमे। जल्दी जल्दी। हाँ। हाँ आया, लेट नहि करऽ, जान संगे कनि कड़ा से। हाँ जान सबके हम देखै छियै। हाँ। लाइनो मारि लेबै। हाँ या साले बता बाबू है। हाँ तऽ बेटी के अथी प्यारे नहि करे बेटी संगे तऽ कथी करतै? एकरा उठा के लऽ है, चल। एकरा के केना उठा के लऽ जेबी? दोसर तेसर के घरवाली छियै, देखतो तब की कहतो। ये भौजी, अरे बाप रे, ये भौजी क्या साल में बनलिए भैया के मौगी? कनी मनी हमरो मौगी बनि देतियै आधा आधी। हम नहीं हम भौजी। के हम है? तऽ सौसे हैब। सौस हेबै? हाँ। अरे बाप रे, तब जुलुम भऽ गेलै। ये ओ बुढ़िया भौजी तऽ ये कते सुन्दर लगे है, बाप रे बाप। कनी घोघ उठा के ताकू ने ये बुढ़िया भौजी। ये भौजी हमर मौगी बनबै कनी? ए सब सौसे पड़तो लाइन मारै छै। सब सौसे? हाँ। यौ साढ़ू तऽ चलू चलू, हरे जोतब ओतऽ। चल। चल। दिमाग खराब यौ हो। अहाँ अहाँ जौन नहि आयल छियै तऽ काम करबै कि खनिया लगा के उ बनि पकेबै? आँय खाली हंसले से हेतै? ठीक है, जिराउ कनि खैनी खा के तब काम फिरबै, हाँ? जौन हाँ पैसा ले ले आब। जाओ पैसा काटि लेब। काटि लेब, चलू। हाँ। सर चलू। चल भूख हाँ, लागल अहूँ हमरा। सब नीक से उखाड़ू, ई पूरे सठाउ। तऽ हाँ ये बाखै छै तऽ ये जौन में आयल छी तऽ जौन देखा रहू ने। कोनो फ्री में अहाँ सबके काम करै छियै? पैसा देबै की खाइ लए देबै की? हेतै हेतै भौजी मौगी, उखाड़ उखाड़। नहि नहि नहि, सौस सौस। हाँ उखाड़ उखाड़, सौस जी उखाड़। बजी न है केहन साउस ससुर हेतै, जमाके साल भरि से राखने छै आ नौकर जकाँ काम कराबै छै। ढाली। ए कथी कथी बोलै छै काम करेला ते? काम करे छोड़ के लोग के बारे में बोलत रहे छै। जल्दी जल्दी काम कर आ बाप बोलैत रहै छै काम कर से नहिए एकोटा। एते खान से भोरे चल छै, एतबे कथी उखाड़ने छै बिया रान किया बोलते रहे छै। सबटा मिल मिल के बोल बोलत रहे छै, गप करत रहे छै। जल्दी जल्दी काम कर। काका हो तब हर जोतो, हमरा आर जिराइ छियै, थाइको गेल छै यौ सारू। यौ साढ़ू, एकटा बात कहब? हाँ कहू। जहिया से ससुरारि एलियै हाँ तहिया से परेशान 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 भऽ गेलियै। कखन तऽ एको क्षण बैठे के फुर्सत नहि दै छै साउस ससुर। हम अपन घरमे नहि खरो नहि उठबै छलियै। ए तेरी के बाप जन्म, कहियो नहि एहन काम करने रही अपन घर में, आ देखियो साउस ससुर के घर में कोन कोन काम करे। देखियो दशा। अपना घर में जे एते काम करने रहतियै तऽ बिल्डिंग के बिल्डिंग पीट देने रहतियै। आयल छलियै हीरो बनि के, आइ जे बनि गेलियै गोलका गोलका जीरो। ओ भूखो लागि गेलै बड़ी जोर से, आ कखनी कहाँ एतै आयल नहि है? एतै। धौ, जहनंग साउस आ तहिनंग ससुर या तहिनंग बहू।